घर बैसल सुनू। जानकी एफएम सदिखन अहीं सबके अछि, मन माफिक अपन बात अहीं सँ सुनू। जानकी एफएम सदिखन अहीं सबके अछि, मन माफिक अपन बात अहीं सँ सुनू। सुनू सुनू मिथिलांचलक गर्व जानकी एफएम 106 मेगा। नमस्कार, जानकी एफएम 106 मेगाहर्जक जानकी समाचार में अपने के स्वागत अछि। जय से सुनल जाऊ समाचार। एखनुक मुख्य समाचार। कांग्रेस सभापति कोइरालाद्वारा उपसभापति में पौडेल आ महामंत्री में सिटौलाक नाम मनोनयन प्रस्ताव पेश। नेकपा माले समाजवादी पार्टी द्वारा लड़ाकू समायोजन आ पुनर्स्थापना तुरंत करक मांग। वाईसीएल शिविर में पुलिस द्वारा छापा मारि कऽ 7 गोटे के लेल गेल नियंत्रण में आ भारत द्वारा न्यूजीलैंड 40 रन से पराजित। नेपाली कांग्रेसक सभापति सुशील कोइराला उपसभापति में रामचंद्र पौडेल आ महामंत्री में कृष्ण प्रसाद सिटौला के मनोनयनक प्रस्ताव पेश कयलनि अछि। ललितपुर के सानेपा स्थित पार्टी केंद्रीय कार्यालय में जारी बैसार में सभापति कोइराला मनोनयन के प्रस्ताव पेश कयलनि अछि। सभापति कोइरालाक प्रस्ताव में सभापति में पराजित शेरबहादुर देउवा पक्ष असहमति जनौलक अछि। देउवा पक्ष मनोनयन प्रस्ताव ऊपर मतदान करक मांग कयलक अछि। पार्टीक 12 महाधिवेशन के बाद केंद्रीय कार्य समिति के पूर्णता देबाक क्रम में निर्वाचित सदस्य सब में सँ एकटा उपसभापति, महामंत्री आ सह महामंत्री सभापति मनोनयन करक विधान में व्यवस्था रहल अछि। एहिसँ पहिने सभापति कोइराला वरिष्ठ नेता शेरबहादुर देउवा के केंद्रीय समिति में मनोनीत कऽ चुकल छथि। नेकपा माले समाजवादी माओवादी लड़ाकू के समायोजन आ पुनर्स्थापना तुरंत करक मांग कयलक अछि। राजधानी में सम्पन्न दोसर राष्ट्रीय कार्यकर्ता जमघट के निर्णय सार्वजनिक करक लेल आइ राजधानी में आयोजित पत्रकार सम्मेलन में माले समाजवादी लड़ाकू के समायोजन बिना शांति प्रक्रिया तार्किक निष्कर्ष में पहुंचल नहि सकत बतौलक अछि। जमघट द्वारा बढ़ाओल गेल समय में नया संविधान जारी करक सेहो मांग कयल गेल अछि। जल्दीए व्यवस्थापिका संसदक अधिवेशन बजा कऽ प्रधानमंत्री निर्वाचन, नियमावली संशोधन आ बजेट पारित जेहन विषय के आगा बढ़ाबक लेल सरकार के ध्यान आकर्षण करलक अछि। तहिना देश में शांति सुरक्षाक वातावरण मिलावक तथा राजनैतिक उद्देश्य से संचालित भेल तेहन समूह सब संग वार्ता करक लेल सरकार के आग्रह कयलक अछि। पुलिस आइ बालुवाटार टुडाल देवी स्थित वाईसीएल शिविर में छापा मारि कऽ 7 गोटे के नियंत्रण में लेलक अछि। महानगरीय प्रहरी परिसर हनुमान ढोकाक अनुसार विभिन्न व्यक्ति सबके शिविर में ल जाकऽ बंधक बनावक आ आर्थिक लेनदेन संबंधी कागज करौने कहि पीड़ित सभक शिकायत के आधार में ओतऽ छापामारी कयल गेल छल। जबरदस्ती कागज बनावक कार्य में संलग्न रहल आरोप में पुलिस 7 गोटे के गिरफ्तार कयलक अछि। एहि संबंध में अनुसंधान भऽ रहल पुलिस जनौलक अछि। एकीकृत नेकपा माओवादीक उपाध्यक्ष डाक्टर बाबूराम भट्टराई विस्तारित बैसार से अपने उत्साहित भेल बतौलनि अछि। उपाध्यक्ष द्वय के असहमति के कारण विस्तारित बैसार से अध्यक्ष पुष्पकमल दाहाल प्रचण्ड के प्रस्ताव केंद्रीय समिति में पठैबते भट्टराई अपने उत्साहित भेल बतौलनि अछि। शाह वंशीय राज्य सत्ता के स्थापना भेल गोरखा के आँप पीपल गाविस में पड़वला ऐतिहासिक गढ़ी लीग लीग कोट में संचारकर्मी सबसे बातचीत करैत ओ कहलनि जे विस्तारित बैसार से हम राजनैतिक जीवन में पहिल बेर बहुत बेसी उत्साहित भेल छी। ओ शांति प्रक्रिया के निष्कर्ष में पहुंचावा आ संविधान लेखन काज सम्पन्न होबऽ नहि देबऽ के षड्यंत्र हैत तऽ लाखों जनता के सड़क में उतरऽ के चेतावनी देलनि अछि। एकीकृत नेकपा माओवादी केंद्रीय समितिक बैसार परसू से शुरू भऽ रहल अछि। विस्तारित बैसारक मतभेद अंत करबा लेल भऽ रहल बैसार में पार्टीक आगामी कार्य योजनाक विषय में सेहो विमर्श हेतैक बुझबा में आयल अछि। बैसार 3टा प्रतिवेदनक विवादित विषय के समायोजन कऽ कऽ एकटा एकीकृत प्रस्ताव तैयार करतैक बताओल गेल अछि। माओवादीक अस्थायी समिति सदस्य वर्तमान पुन परसू से केंद्रीय समितिक बैसार शुरू भऽ रहल जानकारी देलनि अछि। केंद्रीय समितिक बैसार में सहमति नहि भऽ सकल विषय सबके महाधिवेशन में विमर्श कयल जेतैक माओवादीक एकटा केंद्रीय सदस्य बतौलनि अछि। केंद्रीय समितिक बैसार आगामी 6 महीनाक आंदोलनक कार्यक्रम सेहो तय कऽ रहल बुझबा में आयल अछि। तराई मधेस लोकतांत्रिक पार्टी धनुषा ठाडी झिझा के प्रथम गांव अधिवेशन से गाम कार्य समिति चयन कयल अछि। समिति के अध्यक्ष में राजदेव महरान, क्षेत्रीय प्रतिनिधि सब में मोहम्मद कदीर अरसी, राम लखन पासवान, अशोक कुमार महरान, छोटन दाहा, सुमित्रा देवी झा आ पवित्रा देवी रहल अछि। अहिना जिला अधिवेशन प्रतिनिधि में संजय कुमार शाह के चयन कयल गेल अछि। एकीकृत नेकपा माओवादी आ नेपाली कांग्रेस व्यवस्थापिका संसद के अधिवेशन बजाबऽ के लेल पहल कर सभामुख से आग्रह कयलक अछि। माओवादी प्रमुख सचेतक पोस्ट बहादुर बोगटी आ कांग्रेस प्रमुख सचेतक लक्ष्मण घिमरे आई सभामुख सुभाष चंद्र नेवांग से भेंट क अघन 22 आ 23 गते भीतर में संसद अधिवेशन बजाबऽ आग्रह कयलनि अछि। सभामुख नेवांग कहलनि जे संसद के अधिवेशन बजाबऽ हम प्रयासरत छी, प्रधानमंत्री आ दल सब परामर्श करब। अर्थमंत्री सुरेन्द्र पाण्डे संसद निकास नहीं देने आ देश सेहो आर्थिक विधेयक बिना नहीं चला सकला के कारण सरकार अध्यादेश से बजेट लाउने बतौलनि अछि। इलाम में पत्रकार सबसे बातचीत करैत ओ सहमति में बजेट लावा लगितो माओवादी धोखा देने आरोप लगौलनि अछि। माओवादी संसद में बजेट के ब्रीफ केस छीन क संसद में गलत काज केने हुनक कहब छलनि। ओ अध्यादेश से लाउने बजेट संसद के अधिवेशन शुरू भेला के बाद अनुमोदन होयबाक विश्वास व्यक्त कयलनि अछि। पालुङटार बैसारक बाद माओवादी बजेट अनुमोदन करत हुनक कहब छलनि। पर्यटन तथा नागरिक उड्डयन मंत्री शरद सिंह भण्डारी ऐतिहासिक सिन्धुलीगढ़ी क्षेत्र के संरक्षण के लेल गुरु योजना तैयार क काज कयल जायत बतौलनि अछि। सिन्धुलीगढ़ी क्षेत्र राष्ट्रीय अस्तित्व संग आबद्ध सामरिक महत्व के क्षेत्र भेला से पर्यटन प्रवर्धन के लेल सरकार के गुरु योजना तैयार क जल्दी काज शुरू करत मंत्री भण्डारी कहब छलनि। गृह जिला महोत्तरी जेबाक क्रम में सिन्धुलीगढ़ी क्षेत्र पहुंचल मंत्री भण्डारी दूटा समृद्धशाली देश चीन आ भारत के बीच में नेपाल भेला से आर्थिक उन्नति के लेल गढ़ी क्षेत्र के पर्यटकीय स्थल के रूप में विकास करत सरकार कोनो कमी बाँकी नहीं राखत बतौलनि अछि। कोरियाई प्रायद्वीप में भीषण तनाव के बीच अमेरिका आ दक्षिण कोरिया संयुक्त सैन्य अभ्यास शुरू क देलक अछि। एहि सैन्य अभ्यास के आलोचना चीन कोरिया संसद के प्रमुख बातचीत के लेल बीजिंग आबि रहल घोषणा कयलक अछि। कोरियाई प्रायद्वीप में उत्तर कोरिया द्वारा तोप से कयल जा रहल गोलाबारी आ दक्षिण कोरियाक जवाबी कार्रवाई के कारण पैघ तनाव अछि। सैन्य अभ्यास विवादित सीमा क्षेत्र से करीब 125 किलोमीटर दक्षिण में भऽ रहल अछि। संयुक्त सैन्य अभ्यास अमेरिका आ दक्षिण कोरियाक तरफ से उकसाबऽ वाला काज अछि कहैत एकर परिणाम के विषय में किछु नहि कहल जा सकैत अछि। उत्तर कोरिया चेतावनी देलक अछि। चीन के मात्र उत्तर कोरियाक सहयोगी मानल जाइत अछि। वैज्ञानिक एकटा एहि प्रकारक प्राविधि के विकास कयलक अछि जाहि सँ अपराध स्थल सँ प्राप्त संदिग्धक हुनक मदद सँ ओकर उमेर के जानकारी प्राप्त कयल जा सकैत अछि। विशेषज्ञ सभक अनुसार एहि प्राविधि के फोरेंसिक वैज्ञानिक प्रयोग क सकैत अछि जाहि सँ जांच के आगू बढ़ाबय में मदद हेतैक। एहि प्राविधि अंतर्गत खून में उपस्थित टी कोशिकाक लक्षण के अध्ययन कयल जा सकैत अछि। बैक्टीरिया, वायरस, ट्यूमर सहितक बाहरी आक्रमण के पहचान करबा में टी कोशिका महत्वपूर्ण भूमिका निर्वाह करैत अछि। एहि प्रविधि के विकास नेदरलैंडक शोधकर्ता सब कयलनि अछि। भारत के गुवाहाटी में भेल भारत आ न्यूजीलैंड बीचक पहिल एक दिवसीय क्रिकेट मैच अंतर्गत भारत न्यूजीलैंड के 40 रन से हरौलक अछि। 277 रनक लक्ष्य ल मैदान में उतरल न्यूजीलैंड टीम 236 रन में समटायल छल। भारतक विराट कोहली के चारिम सेंचुरी के कारण 49 ओवर में भारत 276 रन बनाकर ऑल आउट भेल छल। विराट 10 चौका के मदद से 104 बॉल में 105 रन बनौने छलथि। युवराज 64 बॉल में 42, गंभीर 38 आ मुरली विजय 29 रन बनौने छलथि। यूसुफ पठान आक्रमक पारी खेलैत 19 गेंद में 29 रन बनौने छलथि। यूसुफ एकटा छक्का आ 3टा चौका लगाउने छलथि। रैना 13 रन बनाकर पेवेलियन घुरल छलथि त साहा मात्र 4 रन बना सकल छलथि। न्यूजीलैंड दिस सँ मैक सर्वाधिक 4 विकेट लेने छलथि। आई के खेल में सचिन, महेंद्र सिंह धोनी, हरभजन, वीरेंद्र सहवाग सहभागी नहि छलथि। आप जनकपुरक तापक्रम। अखन जनकपुरक तापक्रम 24.1 डिग्री सेल्सियस रहल अछि। अंत में पुनः एक बेर मुख्य समाचार। कांग्रेस सभापति कोइरालाद्वारा उपसभापति में पौडेल आ महामंत्री में सिटौलाक नाम मनोनयन प्रस्ताव पेश। नेकपा माले समाजवादी पार्टी द्वारा लड़ाकू समायोजन आ पुनर्स्थापना तुरंत करक मांग। वाईसीएल शिविर में छापा मारलक पुलिस, 7 गोटे के केलक गिरफ्तार आ भारत द्वारा न्यूजीलैंड 40 रन से पराजित। एखनुक समाचार एतै समाप्त होइत अछि। पुनः समाचार लग उपस्थित हैब। नमस्कार। अहिना सुनू अहिना झुमू जानकी एफएम 106 मेगाहर्ट्ज।